अहाँ तऽ अपने ग्रंथक ज्ञाता छी। मौनसँ विष्णुक स्तुति केने छी, अनेको पुराणक रचना केने छी। हरिनाम संकीर्तन काव्य कतेक कर्णप्रिय अछि। सत्य, हाँ, अपने सत्य कहि रहल छी। अहीं तऽ महाभारतक रचना केने छी। ई एहि भारत भूमिक कथा अछि। दानव दुष्ट, दुराचारी आ एकटा स्त्रीक अपमानक कथा अछि। एक दोसर पर आक्रमण करबाक कथा अछि। गदासँ भाई पर प्रहार करबाक कथा अछि। मुदा एकर प्रभाव तऽ अहाँक मन पर नहि पड़बाक चाही छल ने? महर्षि, अपने जे कहलहुँ से सत्य अछि। आब हम बुझि गेलहुँ, हमरासँ चूक कतऽ भेल। व्यास, धृतराष्ट्र, पाण्डव, विदुर सब अहींके संतान छल ने? पाण्डव पर आक्रमणकारी कौरव सेना अहींके आँखिक सोझामे अपन प्राणक बलिदान देने छल। अहींके आँखिक सोझामे असंख्य सैनिक विलुप्त भऽ गेल। जँ हम एहि नरसंहारके अहाँके रचनाके दृष्टिसँ देखै छी तऽ ई मात्र हमरा एक खिस्सा बुझाइत अछि। यह बात अहाँके मन को विचलित केने अछि। शांतिके आवश्यकता अछि अहाँके। अहाँके मनक शांतिके लेल हम प्रार्थना करब। हाँ महर्षि, हमरा संतुष्टि चाही, संतोष चाही।